मछली बेचबा हो? ए बापक जूझ लिया मछली है कहाँ दुन हमरा अपने मछली नहीं पड़ल है। बापक कांर लिया। धिया पुता। हम अपने धिया पुता हाँ। पुगबे ना करे थे, आ हम हम अपने आयल छी। ए, तोरा कहलियो मछली बेचे के गाड़ी केला पर। हे मर्द बापक जूझ लेबा, हम अपने जार में कठुआ गेल छी, लहराबे मछली मछली करे। धिया पुता सब कहल कि है, हम ए, अपने ए, लाओ रे, लाओ, पुगबे कहै ना छथिन, करे थे, जा हम मनी। मछली किने अइले। ई, हम अपने धिया पुता धिया लग पुगे पुता थे। हाँ, धिया पुता कहलियो। हम दुनू भाई आयल छी मछली मारे से नहीं देखे छो कठुआ गेलियै। जार में आयल छी। मछली तऽ एगो पड़त ना। आउ मछली देबो, देखे छो आइ मछली हमर मछली के लागतो 100 रुपया, आ भी लेबा तऽ 100 रुपया, आ घरे जेबा लेबा बकचौरा वाली ल तऽ 300 रुपया लागतै। तो ये 100 रुपया में आबै तीन। हाँ तऽ कैला आइए देबा तऽ हम दुनू भाई मिल तऽ हम दुनू भाई दारू पी लेबै। हे, भैया हम कहलो न 100 रुपया देबै ला, तऽ भैया हम 100 रुपया कहलो तऽ 100 रुपया दऽ मछली ले जा, हम दुनू भाई दारू पी लेबै, आ फेर घरे जेबऽ तऽ मछली न मिलतौ, हमर धिया पुता घर लेबो मछली पैसा संग में न है। नहीं तब नहीं होता, हाँ, तब नहीं 300 होता। रुपया लागतो। 300 केना चोरा के बेच? हाँ उ बात नहीं होता, हम तो दुनू भाई ये बेचबा तो हमसे दारू पी आयो। लेबो ये जाके। तू मछली के हाँ 50 रुपया में बेच। हट, मर जा, जग रे यहाँ से, जा, जा, रास्ता देखा, वो नहीं है, वो नहीं रास्ता है। जा, जा, यहाँ से जा। बच्चो आ रहे हो, हो भैया हो। तोरा कहै छौ बारम्बार। दै छियौ ने पैसा, देख 50 मोहन भैया, समझा ले। ना, मछली ना देबै। नहीं देबो। हमर धिया पुता नहीं, नहीं, जा, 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 जा तू घरे, घरे हमर जा। धिया पुता खतै। हम अंडा गेहूं गेल इतना इतना जाल में मछली मारै छी। हट, आ, ई जा ना, मछली जा ना, 50 घरे जा ना, रुपया घरे जा। में ये ए, 50 हाँ, मछली नहीं, नहीं, ना मिलता। ए, मोहन, चल, चल, चल। हाँ। 50 हाँ, 50 रुपया में मछली बेचो, तोरा घर वाली के कहबो। चल, चल। हाँ, हाँ, तब जा। जा, जा, तोरा घर जा ना, वाली के कहिए कहबो। दियो। हाँ, तोरा घर वाली के जाके उखड़ दे। ए, तोरा बुते बाहर उखड़तै, घर वाली के कहि देबो तऽ। हम दुनू भाई जाइ छियै, पोता दाल पी लेबै। हम सब जाल में मरै छियै, ई 50 हम रुपया मछली मोहन जाइ छी दारू पिय। कहि दियौ, हँ, दारू पी के पोता बाजार में। हाँ। जा, जा। जा, बाहर उखड़ दे तोरा बुते। जाल में हम सब मरै छी। ई आलम 50 रुपया मछली किने, हमनी दुनू भाई मरै छी जाल में, आई 50 रुपया में एक मछली दै छी। ये नहीं सुन ना मोहन। हाँ। गाँव गली में आ लोटा टेबुल पर दले है। चलो भैया, गाइर गाइर गुड़ लागल हो, होतै। 50 रुपया में एक मछली देबै से हमर धिया पुता खतै। चल। पोता पोती हमर खा लेतै ना। हाँ, चल। हैं? चल, चल। हाँ। मछली बेचा? ना। हाँ? ना। बेचू ना मछली? ना। हैं? अतबा बच्चा मछली वाला। आ, मछली बेचू हम। हाँ, बेचू ना। हैं? बेचू ना, ए, बच्चा वाला। ए, बच्चा वाला। ए, बच्चा वाला। ए, सार के कहियो मछली नहीं दिए है। हाँ, ना, ना नहीं, देबै। नहीं, ये हमर जतरा खराब कर देलक। हाँ। वही नदिया में से कहीं मछली बचा, मछली ले। भौजी। भौजी। ए, ई 24 घंटा वो मछली ला ऊपर आ, वो वहीं से जाता है बिना नहीं, के नहीं, भाग। मछली। कथी के देब मछली? हम नहीं देब बउआ मछली। है ने। मछली लै छौ, मछली ए, नहीं मछली। कोरिया। हाँ। मछली नहीं लै कोरिया। मछली खाइ। मछली खाइ। ये, ये। हाँ। कोरिया। मछली बेचू मछली ना। हमरा अपने धिया पुता खाइ। जतरा अपने बिना धिया पुता खाइ। कोरिया। अपने धिया पुता खाइ ले कोरिया। मछली तोरा दियौ। हमर धिया पुता खाइ। मछली लै। मछली कैसे बेच मछली लै। मछली आ तऽ हमरा घर एहन कोरिया तो कखियो। जब मछली हमरा घर तऽ झगड़ा लगबे पर फुटना कोरिया। मछली आवे कोरिया। हाँ, मछली मारे था, वो 100 रुपया में मछली दे रहे, दारू पिए ला ले, हाँ। और आ ओकरा घर वाली के कहे ले रहो, हमरा पैना लगे, क्या लगे। हाँ, भलाई के दुनिया है, ओकर घर वाली पे लबे रहले, आ कहियो झूठे के कहे।